हेलो। श्रीमान, मिथिला टीवी द्वारा प्रायोजित बिहार विधानसभा चुनाव परिचर्चा 2020 में अपने के हार्दिक स्वागत अछि। सर्वप्रथम जनता के अपने अपन परिचय अर्थात नाम, ग्राम, व्यवसाय, राजनीतिक दल पर एकटा छोट प्रकाश डालियौ। जी, हमर नाम जयप्रकाश झा भेल। जी। हम मिथिलाके कलिगाँवके भूमि जी सँ आयल छी। कलिगाँव एक चर्चित गाँव छै आओर हम राजनीतिके शुरुआत 78सँ केने छी। छात्रसँ जुड़ल जुड़ल छी। ओहि दिनसँ राजनीतिक आइ तक हमर चालू अइ। सामाजिकतामे, मैथिल समाजमे हर वर्गमे हम सेवाके भावनासँ जुड़ैत एलहुँ हेँ। ताहि दुआरे एहिबेर हम चाहैत छी, अगर जनताके प्रेम स्नेह हमरा भेटत तऽ एहिबेर हम 2020मे आशीर्वाद लेबऽके लेल केवटी विधानसभासँ इच्छुक छी आओर आगाँ जनताके ऊपर छनि। श्रीमान, एकटा कमर्शियल ब्रेक के लेल हम रुकि रहल छी। प्राप्त जानकारी के अनुसार अपने एक पत्रकार, एक समाज सेवी छलहुँ। आब एहन कोन समसामयिक कारक अपने के समक्ष आयल जे अपने अपना आप के आब एकटा विधायक के प्रतिनिधि के रूप में नव अवतरण करऽ चाहै छी? एकर कारण बताउ। जी, हम जखन सामाजिकता रूपसँ पत्रकारिताके भावनामे जुड़ल छलहुँ हेँ, बहुत किछु पत्रकारिताके विषयमे लिखै छलहुँ हेँ, लेकिन ओहि माध्यमसँ जे हर जगहसँ एकटा प्रश्न अबै छलै कि ओकरा देखऽवला केओ नहि छै समाजके, खास कर मैथिली समाजमे, जे हम बम्बई, दिल्ली, कलकत्ता हर जगह देखै छियै। जी जी मैथिल समाजके अवहेलना कयल जाइ छै। पलायन एतऽ सब मैथिल भऽ कऽ जाइ छै आ हुनका जे स्थिति देखै छियनि, ओ स्थितिके देखैत हम के एकटा भावना हमरा आत्मामे जगल कि हम एहि मैथिल समाजमे आबी। जी, बहुत बहुत नीक भावना अपने के रहल। एकटा पुनः कमर्शियल ब्रेक लेल हम रुकि रहल छी, पुनः आबि रहल छी। अपने ई बताउ जे वर्तमान परिप्रेक्ष्य में समस्त मिथिला मोदी के चौकीदार छथि, भाजपा के टिकट लेल मखानक माला चढ़बै छथि, अपने के लोक जनशक्ति पार्टी के चुनलहुँ, एकर राज की अछि? की लोजपा एक एहन दल छै जाहि मे प्रवेश भेट गेला के बाद मंत्रिमंडल जी खुद पता पूछि कऽ घर मे आबि जाइ छै एहि लेल, अथवा आओर कोनो कारण खास अछि? कर हम लोक जनशक्ति पार्टीसँ कैला जुड़लहुँ आओर किया जुड़लहुँ, ओकर कारण ई छै कि हमरा जते मैथिल समाज जे जहाँ छोट मोट संस्था बना कऽ हर दलके अन्दर स्थित भेल छथि, लेकिन एकोटा मिथिलाके विषयमे नहि सोचै छथि। लेकिन एकटा रामविलास पासवान जी जे बैदागी नेता छथि, हुनका पर अखन तक कोनो दाग नहि लगलनि हेँ आओर विकासके भावना हुनका हमेशा रहलनि हेँ। ओ जाहि विभागमे गेला हा, काज केला हा, ताहि आस्थाके लऽ कऽ हम एहि पार्टीमे एलहुँ। एहि लए कि आइ तत्काल जो लिअ आरक्षण वाला मुद्दा, सवर्ण के बहुत नेता छथि, लेकिन आइ तक कोनो सवर्ण नेता आरक्षण के विरोध नहि केलखिन। लेकिन एकटा रामविलास पासवान जी कि ओ जनै छथिन कि हर वर्ग में गरीब छै, ताहि दुआरे ओ गरीब के देखैत एक सवर्ण के आरक्षण के मांग सबसे पहिले वएह रखलनि। ताहि दुआरे हम सबसे ज्यादा आस्था हुनका पर रखै छियनि आओर रखैत रहबनि के कोशिश कऽ रहल छी। एकटा पुनः कमर्शियल ब्रेक लेल हम रुकि रहल छी, पुनः आबि रहल छी। 2020 के चुनाव में लोक जनशक्ति पार्टी अकेले चुनाव लड़त अथवा मोनी यानी कि मोदी जी और नीतीश शाह के साथ लड़त? जी, ई तऽ हमर उच्च पदाधिकारी के कमिटीसँ जे निर्णय हेतनि तकर फैसला कयल जेतनि। लेकिन ई निश्चित छै कि हम लोक जनशक्ति पार्टीके एक एक कार्यकर्ता पूरा बिहारमे एते मजबूताइमे आबि गेल छी कि हम अकेलो चुनाव लड़ऽके सक्षम छी। जँ अपने के लोक जनशक्ति पार्टी के अपेक्षित सीट केवटी विधानसभा सँ टिकट देल जाय तऽ अपने कोन मुद्दा पर चुनाव लड़ब? गौरतलब अछि जे मौनी बाबा मोदी अर्थात नीतीश दुनू साथ मिलकर चुनाव लड़ऽ के घोषणा कऽ चुकल छथि, तऽ अपने के मुद्दा की रहत? जी, हमर सबसँ प्रथम मुद्दा विकासके रहत, कियाकि जते दिनसँ एहि क्षेत्रके काज भेलैए लेकिन एकोटा सिर्फ पेपर कागज पर रहलैए, जमीनी स्तर पर नहि जुड़लैए। एहि क्षेत्रके जनता केवटी विधानसभा पूरा क्षेत्रके दौरा हम केलहुँ हेँ, हर जगह जे स्थिति देख रहल छियै से विकास नहि भेलैए। ताहि दुआरे हम एक अपना स्नेह दिलसँ चाहै छी कि क्षेत्रके विकासके सेवाके मौका भेटय, एहि दुआरे हम केवटी विधानसभाके चुनलहुँ हेँ। अपने आब एकटा मिथिला मैथिल से जुड़ल सवाल के जवाब दियौ जे अपने के नजरिया में मैथिल के थिक? जेना लोक कहै छथि जे मैथिल के मान एकटा तीन टा वर्ग ब्राह्मण, राजपूत, भूमिहार, लाला, एतबे टे तक के लोक मैथिल के बुझै छथि। छोट जाति मैथिल अपना आप के नहि बुझै छथि। अपने ओहिठमन शहर जमीन पर ठाढ़ भऽ कऽ की देख रहल छियै, मैथिल अपना आप के मैथिल के के बुझै छथि, के मैथिल थिक? जी, अहाँके बहुत बढ़िआँ प्रश्न अछि। हम जी एहि विषय पर हमहूँ बहुत दिनसँ सोचि रहल छी कि एकटा जागरूकता नहि छै छोट जातिमे, ई नहि बुझि रहल छै कि हम जखन मिथिलाके भूमिपर, ई माँ जगजननी जानकीके भूमिपर जखन जन्म लेलहुँ हेँ तऽ हम मैथिल छी, से नहि बुझि रहलैए। ओकरा जागरूक करऽ पड़तै, ताहिके लेल हम बहुत दिनसँ इच्छुक छी आओर मिथिलाके जे एहि भूमिपर जे जन्म छथि सब मैथिल छथि कि हिनका ज्ञान देबऽ पड़तनि। आब अपने बहुत नीक सटीक जवाब देलियै जे मिथिला के जन्मभूमि पर रहनिहार जे केओ छथि, चाहे ओ मुसलमान छथि, चाहे ओ कोनो छोट जाति छथि या कोनो पैघ जाति छथि, सब मैथिल छथि आ सबके ई चीजके एकटा स्वीकार करबाक चाहियनि। हुनकामे अवेयरनेस नहि छनि, हुनकामे जागरूकता नहि एलनि हेँ जे ओ अपना आपके मैथिल नहि बुझि रहल छथिन। ई जिम्मेवारी एकटा जे संस्था बनेने छथि या राजनीतिक दल छथि या समाजसेवी छथि, हुनकर जिम्मेवारी बनै छनि जे हुनका एहसास करबथुन। आब एकटा आइके परिप्रेक्ष्यमे जखन आब लोकसभाके चुनावके समय छल तऽ सब अपन जातिसँ ऊपर उठि कऽ, अपन भावनासँ ऊपर उठि कऽ मोदीजीके वोट देलथि। आइ विधानसभाके चुनाव जखन छै तखन आइ मैथिल जे छथि, जे मिथिलामे जन्म लेने छथि, मिथिला कतऽ तक अइ से हमरा कन्फ्यूजन यऽ, हम समझमे नहि रहल छी। लोक कहि रहल छथि कि जे हमरा 16टा जिला अइ, 17टा जिला अइ, लेकिन हमरा तऽ आइयो फोन केलहुँ हेँ, आइ प्रकाश झाके फोन केलियनि हेँ तऽ मैसेज हमरा ओहिठमनसँ एक्सचेंज दऽ रहल अइ जे रउआ जिनका फोन केलनि बानी ओ व्यस्त बा। महाराष्ट्रमे फोन करै छी तऽ मराठीमे उत्तर दैया, गुजरातमे फोन करै छी गुजरातीमे उत्तर दैया, बंगालमे फोन करै छी बंगालीमे उत्तर दैया, मिथिलामे फोन करै छी तऽ भोजपुरीमे उत्तर दैया। समझमे नहि अबैया कि जाहिठमन शहर जमीनसँ समाजसेवी सब कोन काज कऽ रहल छी, राजनीतिक दल कोन काज कऽ रहल छथि, केना कहि रहल छी जे हम मिथिला हमर ये, हमरा नहि समझमे अबैया। आब एकटा सवाल अपने जवाब दियौ जे मैथिल आब ककरा वोट दिए आओर किएक वोट दिए? देखियौ, अहाँके प्रश्न बहुत सटीक अछि। जी। ई अहाँके मैथिल समाजमे एहन एहन बहुत व्यक्ति जन्म लऽ लेने छथि कि छोट छोट संस्था बना कऽ आओर ओ रोटी सेकै छथि, मिथिलाके एकटा भूमिके ठकै छथिन। जी। लेकिन एहि विषयमे ई तऽ जनता फैसला करता, ई मिथिलाके भूमिके लोक फैसला करता कि हम किनका वोट दियनि। एहि भूमि पर सब दिनसँ मैथिल समाज ठकेला, भले ही एकटा मैथिल समाज हर दल से में जुड़ल छथि, लेकिन ओहू दल से कम से कम विकास करतथि, मिथिला भाषा के उपयोग करतथि, से नहि होइ छनि। खाली मिथिला अहाँके प्रश्न प्रश्न सही छलै कि आइ मोबाइल चालू करू तऽ ओहिपर भोजपुरी या अन्य भाषा, आ डीजे और घुमैया बाल बच्चा तऽ भोजपुरी गाना। तऽ एहि सब पर प्रतिबंध लागऽ चाही। आओर मैथिल के जन्म लेलहुँ हेँ, मिथिलाके भूमि पर जन्म लेलहुँ हेँ, तऽ हमरा मैथिल बाजऽ चाही। आओर आगाँ फैसला जनता पर छनि कि हम मैथिल समाजके केना ऊपर करी, मिथिला भाषाके केना उपयोग करी। जी श्रीमान, आब एकटा अंतिम सवाल के तौर पर अपने बतबियौ जे की एहन संभावना छै जे मिथिला में महाराष्ट्र जकाँ शिवसेना के तर्ज पर एकटा राजनीतिक दल के स्थापना होय और ओ अपन पर्चा जेना ओ मराठी में छपबै छै, जेना ओ अपन राजनीतिक पार्टी के भाषण मराठी में दै छै, जेना ओ अपन सबटा काज मराठी भाषा में करै छै, तहिना मिथिला में कोनो एकटा राजनीतिक दल एहन उभरि कऽ औतै जे सबटा काज मैथिली में करतै? ओहिठमा राजनीतिक दल बाकी मजबूर भऽ जेतै जे ओहो मैथिलीएमे पर्चा छपबै, मैथिलीएमे भाषण दै, जकरा मैथिली नहि बाजऽ अबै ओकरा मिथिलामे भाषण देबऽके अवसर नहि देल जाय? एहन सम्भावना छै? जी, सम्भावना तऽ आगाँ एहिठुमका रहनार, मिथिला भूमिके रहनारके छै, लेकिन ई बहुत जरूरी छै कि जेना महाराष्ट्रमे शिवसेना छै, ओहि टाइपके मिथिलामे हर राजनीतिक दल छोड़ि कऽ एकटा अपन संगठन एकटा तैयार करैत आओर ओ जुड़ैत तऽ बहुत बढ़िआँ हेतै, कियाकि मिथिला भूमि कर्मभूमिसँ बढ़िकऽ जन्मभूमि छै। एहि जन्मभूमिपर कमसँ कम आबैत आओर मिथिलाके भावनाके मैथिल बजैत, ई जरूरी छै एकठुम एकत्रित हुअके। आब एकटा बात एहिठाम जन्म लऽ सवाल उठै छै जे अखन तक जे मोदी कहने रहथिन कि जे हमरा तीनू में सँ जिनका वोट जे केओ देब ओ एक एकटा वोट मोदी लगमे आत, एक एकटा वोट मोदी लगमे गेलनि। अपने शहर जमीन के देख रहल छियै, मिथिला के देख रहल छियै, अपने ई बताउ जे आइ मोदी मिथिला के की देलथि? जी, मिथिलाके लेल तऽ मोदीजी किछु नहि केलखिन हेँ। मोदीजीके वोट देबऽके कारण भऽ गेलै कि देशके लेल विकासके भावना हुनकामे ज्यादा रहलनि, देशके नाम ऊँचा केलखिन हेँ, ई बहुत बढ़िआँ हुनकर छलनि हेँ। लेकिन अगर एहिठुमा अगर केओ काज केलनि हेँ तऽ अटल बिहारी वाजपेयी के जी के देन छनि जे मिथिलाके अष्टम सूचीके अन्दर नाम दर्ज केलखिन, मेन हाईवे यातायात के व्यवस्था केलखिन। मोदी जी एहि मिथिला के भूमि पर जीरो छथि। जी, आइ अब अपने अपना राजनीतिक पार्टी लोक जनशक्ति पार्टी के तरफसँ या अपना व्यक्तिगत तरफसँ जनता के की संदेश देबऽ चाहै छियनि? हम मकर संक्रांति के पूर्व ई संदेश देबऽ चाहै छियनि कि आब मिथिला के लेल सोचू, मैथिल के लेल सोचू। जे बाल बच्चा छथि तिनका कम से कम अपन गोत्र मूल गायत्री मंत्र सिखबियौन, कियाकि जननी जन्मभूमि च के परिभाषा राखू। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। आइ अपने समय निकाल लिए, आइ मिथिला टीवी पर अपने के भेंट वार्ता के लेल अपने के समय निकाल के अपने समय दिलिए, ताहिके लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। Thank you sir. हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com।